विद्यापति के स्मरण करैत, विद्यापति बहु विधा के रचनाकार छथि, कतेको भाषा के रचनाकार छथि, मुदा हुनका जे मोन आइ हमसब पारै छियनि से हुनकर गीत के लऽ कऽ, हुनकर काव्य रचना के लऽ कऽ। तऽ वएह काव्य रचना के सत्र अछि। हमरा लोकनि प्रतीक्षा कऽ रहल छी आरंभ करबाक आग्रह जे अपने लोकनि चल आबी। बदल दियौ। नहीं नहीं, वरुण जी छथिन। वरुण जी छथि, राजकिशोर जी, अरुण यादव जी, राजकिशोर जी हॉले में छथि। शुरू कर, अध्यक्ष जी अपने नहीं छथि। अच्छा, मंच पर नहीं आता। कोनो बात नहीं, कोनो बात। आब अपने लोकनिसँ आग्रह जे कि हमरा लोकनि शुरू करी, आरंभ करी। दर्शक लोकनिसँ आग्रह जे ऑन डिमांड, यद्यपि किछु लोक एखनो घूमि रहल छथि, पता लागल जे ओ सब बाइट देबामे लागल छथि, तऽ अपना सब शुरू करी, सांध्यकालीन सत्र शुरू कयल जाय। दर्शक लोकनिसँ ई आवाज अयबाक चाही। विधिवत हमरा लोकनि आब काव्य संध्या आरंभ कऽ रहल छी। सबसँ पहिने हमरा लोकनि मंच पर आजुक जे अतिथिगण छथि, माननीय कविगण छथि, कवयित्री लोकनि छथि, हुनका सबके मंच पर आमंत्रित कऽ रहल छी। श्री अरविंद मिश्र नीरज जी सबसँ पहिने अपने आग्रह जे अपने मंच पर अबियै। सादर स्वागत अपने मंच पर। श्रीमती आभा झा जी से आग्रह जे मंच पर अबियै रहे, मंच पर विराजमान भेल जाय। मणि जी से, मणि आमा रूपी जी से आग्रह मंच पर आयल जाय। नीरज झा जी से आग्रह जे मंच पर अबियै। श्रीमती सुधा ठाकुर जी से आग्रह जे अपने मंच पर अबियै। श्रीमती मीना झा के सेहो हमरा लोकनि आग्रह करब जे अपने मंच पर अबियै। श्री विनय झा जी से आग्रह। भऽ गेल 2 6 3 7 भऽ गेल, भऽ गेल। आदित्य बाबू से आग्रह, अपन कार्यकर्ता लोकनि से आग्रह जे अतिथि लोकनि के जे सम्मान हम करबनि तऽ सम्मान सामग्री तैयार राखथि। आदित्य जी से आग्रह जे अपने अबियै। आदित्य जी मंच पर आबी, आबि जाउ। हमरा लग अधे नाम आयल, पूरा जँ आयल रही तऽ आदित्य मिश्र जी कहितियनि, मुदा आदित्य मिश्र जी आउ। लिअ, एहिमे एकटा आर आदित्य बाबू के, बस आदित्य बाबू हम कहै छलियै ने, एहि कात सामग्री हैत अपने। आदित्य भूषण मिश्र, मैथिली साहित्यमे काव्यक जे जँ हम कही 100 साल पुरान जे सतत श्रृंखला रहलैक अछि एक परिवारमे, ताहि परिवारसँ आदित्य भूषण मिश्र जी बिलोंग करै छथि। कने यानी कमजोर हमर मैथिली भऽ गेल, ताहि परिवारक निधि थिकाह आदित्य भूषण जी। पंडित चंद्रनाथ मिश्र अमरसँ के नहि जनैत हैब, हुनके तेसर पीढ़ीक आदित्य भूषण मिश्र जी श्री अरविंद मिश्र नीरज जी के स्वागत करथिन। स्वागत में जे फूल पात छै, जे सामग्री छै, जे किछु छै, से कार्यकर्ता लोकनिसँ आग्रह जे तैयार राखथि। सूत्रधार के सब आदित्य जी पहुँच गेल छथि, सामान नहि जुटा दियौ। यानी सूत्रधार के सबसँ पैघ प्रभाव एते होइ छै जे ओ करय तऽ करय की, मंच छोड़ि कऽ जा नहि सकै छै। मोमेंटो दऽ कऽ श्री अरविंद मिश्र नीरज जी के सम्मान करथिन। कनि एहि कातसँ चलि आउ, एहि कात। निवेदिता मिश्र जी से आग्रह, निवेदिता मिश्र जी अपने मतलब छी प्रेक्षागृह में छी, आबि जइयौ। मोमेंटो तैयार राखल जाय जाहिसँ हमरा लोकनि सम्मान करबनि। निकलि जाइ छै ताहिके बाद। हाँ निवेदिता जी, अहाँ सामान तैयार राखू, बाहर निकलि जाउ। देबाके हिनका छनि। अरे हिनका देथिन, अहाँ तैयार रहू, अहाँ हिनका पकड़ा दियौ। आभा जी के देबाके छै, कहलियै ने हुनका। हमरा लोकनि आब श्रीमती आभा जी, आभा झा जी के आमंत्रित करबनि। निवेदिता मिश्र जी से आग्रह जे सम्मानित करियनि। वरुण चौधरी जी से आग्रह जे हूँ मंच लग में चलि आबी। मणिया मारू। वरुण चौधरी जी से आग्रह जे मंच पर चलि आबी। मणि आमा रूपी जी हमरा लोकनि सम्मानित करब। राजकिशोर जी, राजकिशोर जी से सेहो आग्रह जे तैयार रहियो, अपने अपने के सम्मान देबा लए हमरा लोकनि आमंत्रित करऽ जा रहल छी। मणि आमा रूपी के सम्मान देथिन वरुण चौधरी जी। राजकिशोर जी मंच पर आबि गेल जाय। हमरा लोकनि हिनका बाद नीरज झा जी के सम्मान करबनि, तऽ कार्यकर्ता लोकनि से आग्रह जे हुनकर नामक मोमेंटो तैयार राखी। ई मंच कनेक कहि लिअ कि स्थान के दृष्टिसँ कनेक संकुचित छै, ई हमरा लोकनिक सीमा अइ, ताहि लए विनम्र क्षमा याचना। श्री नीरज झा जी से आग्रह जे अपने सम्मान ग्रहण करिए। राजकिशोर जी सम्मानित कर रहलथिन अछि। श्रीमती इंकू झा जी से आग्रह जे मंच पर अपने आबि जाय। पाग दुपट्टा मोमेंटो लऽ कऽ सम्मानित कयल जा रहल छनि युवा कवि के। चंगेरा दौरा छठि वाला होइ छै, चंगेरा। नहीं, श्रीमती सुधा ठाकुर जी के हमरा लोकनि आमंत्रित करबनि। इंकू जी, श्रीमती इंकू झा जी सम्मानित करथिन। कार्यकर्ता लोकनि आनि रहल छथि सम्मान सामग्री। आब सामग्री लऽ कऽ कनिक तैयार कयल जाय। मीना झा जी छथि, श्रीमती मीना झा जी के हमरा लोकनि सम्मानित करबनि आ श्रीमती इंकू झा सँ आग्रह जे एक बेर आर मीना जी के सम्मान प्रदान कयल जाय। हाँ, इंकू झा, इंकू झा, इंकू झा दोसर महिला के छथिन से पहिल आदमी के पाग छूटि गेल छलनि। कोनो बात नहीं जी जी नीरज बाबू। हेम बाबू सँ आग्रह श्री हेमचंद्र झा जी जे अपने मंच पर आबि जाइए, अपने के सम्मान करबाक अछि। श्री हेमचंद्र झा जी सँ आग्रह जे मंच पर आबि जाय। हमरा लोकनि मीना जी के बाद श्री विनय झा जी के सम्मान करबनि, विनय झा जी के सम्मान करबनि। हेम बाबू सम्मानित करथिन श्री विनय झा जी के। श्री विनय झा जी के सम्मान सामग्री आनल जा रहल अछि। किछु पलक प्रतीक्षा, ओहिके बाद काव्य संध्या शुरू हैत। आजुक काव्य संध्याक अध्यक्षता करबाक लेल अपने लोकनि जे अनुमति दी तऽ हमरा लोकनि श्री अरविंद मिश्र नीरज जी के नाम प्रस्तावित करी। अपने लोकनिक अनुमति हो तऽ अध्यक्ष महोदय के पाग समर्पित कऽ सम्मानित करी हम। हमर भूमिका एतऽ सीमित भऽ रहल अछि। आब मंच आभा जी के हम दऽ रहल छियनि। निपुण कवयित्री, उत्साही रचना हिनकर हम सुनलियनि अछि, पाठ सेहो आ रचना सेहो, संचालन सेहो ठाम ठाम देखलियनि अछि। बहुत कुशल आ निपुण संचालन हिनकर होइ छनि। हम संचालन के भार बड़ा सम्मान के संग, स्नेह के संग आभा जी के दऽ रहल छियनि। आयल जाय। स्वागत है आभा अहाँके। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार जे एतेक समृद्ध मंच पर हमरा संचालन करबाक सौभाग्य भेटल। एहि लेल हम अपने सब गोटेके धन्यवाद दै छी। जेनाकि हमसब सब गोटे जनै छी जे अखिल भारतीय मिथिला संघ मिथिलाक सर्वांगीण विकासके लेल सदैव प्रयत्नशील रहैत अछि। ताहि क्रममे आइ दूटा सत्र भेल, मिथिलाक जल संसाधन प्रबंधन आ दोसर सत्र छल मिथिलामे उद्योग आ पर्यटन विषयसँ संबंधित विशेषज्ञ लोकनि अपन विचार रखलनि। आब तेसर आ अंतिम सत्र अछि कवि सम्मेलनक। हमसब मंच पर उपस्थित छी कुल 7 गोटे जे इंद्रधनुषी छटा, 7 रंगक इंद्रधनुषी छटा बिखेरबाक सामर्थ्य रखैत छी, साहित्यक विभिन्न रसक आस्वादन करेबाक सामर्थ्य रखैत छी और जिनका सबके परिचय हम एहि तरहे करा रहल छी जे एकटा एहन सुयोग जे मंच पर 2टा नीरज जी छथि। अबैवला छलाह है 2टा मणि, लेकिन मणि आइ एकेटा उपस्थित छथि। एकटा मणि जे छै से कोनो कारणवश नहि आबि सकलखिन, चंद्रमणि जी। तऽ मंच पर 2टा नीरज जी छथि, एकटा नीरज छथि नीरज कुमार नीरज, जे कवि हृदय लोक तऽ छथिए, ताहि सङ्ग मैथिली अभियानीक रूपमे ई बेस चर्चित छथि। दोसर नीरज जी छथि श्री अरविन्द मिश्र नीरज जी, जे मैथिलीके व्याख्याता छलाह आ सम्प्रति सेवानिवृत्त भऽ साहित्य सर्जना कऽ रहल छथि। जोरदार थोपड़ीसँ हुनकर स्वागत करियौन। सङ्गमे छथिन मणि आमारूपी, जे पेशासँ अभियंता थिकाह, मुदा सांगोपांग साहित्यमे डूबल रहैत छथि आ कही जे तन मन धनसँ समर्पित रहैत छथि अपन मिथिलाक प्रति। आर एकटा श्रीमान विनय कुमार जी, विनय कुमार छथि ने, श्रीमान विनय झा जी छथि, जे कि इंजीनियर छथिन, राजनगरसँ छथिन। हँ, तऽ एखने हमरा हुनका विषयमे पता लागल। मैकेनिकल इंजीनियर छथि, साहित्य कवि हृदय लोक तऽ हेबे करता, तेँ ई मंच परमे छथि। एक बेर जोरदार थोपड़ीसँ हुनकर स्वागत करियौन। आओर ताहि सङ्गे हमसभ छी तीनटा स्त्री शक्ति। तीनटा स्त्री शक्तिके देख कऽ मोनमे एकटा भाव अबैया जे अपने लोकनिके कही जे अबलत्व आवरण चीर फाड़ी, मातृशक्ति कहिए स्त्री शक्ति कहिए, एके बात छै। अबलत्व आवरण चीर फाड़ी, दासत्व बोझ सिरसँ उतारी, आत्मोत्थानक नव दीप बारी, ज्योतित कयलनि अंतर गहवर, चिरमौन बंदिनी भेली मुखर, चिरमौन बंदिनी भेली मुखर। तऽ मातृशक्तिमे छथि श्रीमती मीणा झा, श्रीमती सुधा ठाकुर आ लाबा दुआमे हमहूँ छी। तऽ कवि सम्मेलनक अध्यक्षता करता श्री अरविन्द मिश्र नीरज जी, तऽ जोरदार थोपड़ीसँ हुनका स्वागत। और कवि सम्मेलनक शुरुआतमे हम दू पाँति भगवतीके वंदना सुना दै छी, तकरा बाद मणि आमारूपी जीके कहबनि जे एकटा शुरुआत हिनकासँ हेतै, लेकिन हम भगवतीके चूँकि शुरुआत कऽ रहल छी तऽ दू पाँति भगवतीके वंदनासँ। क्षिति जल अनल नभ पावन धरी, सर्वत्र राजित भगवती, क्षिति जल अनल नभ पावन धरी, सर्वत्र राजित भगवती, सर्वत्र राजित भगवती, संतति तदपि संतप्त अछि, संतति तदपि संतप्त अछि, नवदीप्ति दय करियौ कृपा। तऽ स्वागत करै छियनि मणि आमारूपीके जे मंच पर आबत और अपन सुंदर सन प्रस्तुति देथुन। सबसँ पहिले हम बाबा विद्यापतिके नमन करै छी। उपस्थित मंच और सामनेमे सुधा सोतीजन हमर सबके छथि, हुनका सबके प्रणाम करै छी। और पहिल जे हम निहोरा करै छी भगवतीसँ जे ओ मिथिलाके केना ओ बिसरि गेली, से अहाँ चारि पाँच सुनब, फेर आगू ओकरा हम बढ़ायब। हे my बसु एहि मिथिलामे कोना के एकरा बिसरि गेलहुँ, हे my बसु एहि मिथिलामे कोना के एकरा बिसरि गेलहुँ, रोजगारो नहि शिक्षो नहि, रोजगारो नहि अब शिक्षो नहि, धूमिल मोन हम उजरि गेलहुँ, हे my बसु एहि मिथिलामे कोना के एकरा बिसरि गेलहुँ। आब हम धिया सियाके कहियौन या मातृ स्वरूपी सिया कहियौन पाहुन रामके, हुनका हम किछु कहऽ चाहै छियनि, सुनल जाउ। ई सपन हमर नहीं सिया के, ई सपन हमर नहीं सिया के, पाहुन सुनथि धिया के, कोन अपराध जे क्षमा नहि केलहुँ, रामो के सासुर बिसरि गेलहुँ, हे my बसु एहि मिथिलामे। अंतिम जे विद्यापति निमित्त हम कऽ रहल छी हुनको आह्वान करैत हुनका याद कराबै छी। एक बेर तऽ पुछियौ अहाँ उगना से, एक बेर तऽ पुछियौ अहाँ उगना से, हाँ हाँ विद्यापति के ओहि सुगना से, नजर किएक अहाँ फेर लेलहुँ, हमरो टूगर किए बना देलहुँ, हे my बसु एहि मिथिलामे, कोना के हमरा बिसरि गेलहुँ। बहुत सुंदर, बहुत। आब हम जे मिथिलाके हमसब ताकि रहल छी, जे मिथिला नजरि नहि आबि रहल आब, ओहि मिथिला पर हम किछु कहऽ चाहै छी, सुनू। सब मैथिलक प्राण कतऽ ओ हमर मिथिला धाम, आइ हम ताकि रहल छी, आइ हम ताकि रहल छी, ओ हम ताकि रहल छी, आइ हम ताकि रहल छी। जतऽ नहि हिन्दू नहि मुसलमान, जतऽ नहि हिन्दू नहि मुसलमान, जतऽ जाय धर्मक नहि फरमान, जतऽ सब बैसै संगे दलान, चाही ओहने मैथिलीक गाम, ओ हम ताकि रहल छी, कतऽ ओ मिथिला धाम, ओ हम ताकि रहल छी। जतऽ समगर्दा से बड़ प्रीत, जतऽ समगर्दा से बड़ प्रीत, जतऽ अंगना में गोसाउनी गीत, जतऽ नेना खेलैत कित कित, जतऽ नामा कीर्तन अष्टजाम, आइ हम ताकि रहल छी, ओ हम ताकि रहल छी, आइ हम ताकि रहल छी। सब मैथिलक प्राण कतऽ ओ हमर मिथिला धाम, आइ हम ताकि रहल छी, आइ हम ताकि रहल छी। जतऽ ब्रह्म बाबा के थान, जतऽ डीबारक कथा पुराण, जतऽ सहलेशक कीर्ति गान, जतऽ दीना भद्री लौरिक बथान, हम ओ ताकि रहल छी, कतऽ ओ हमर मिथिला धाम, ओ हम ताकि रहल छी, ओ हम ताकि रहल छी। आगू सुनल जाउ जे अखने कनि पहिले बड़ा परिचर्चामे भेल रहै जे एतऽ वेदके भेल रहै सबटा, तहन हम मिथिला किया एहन स्थिति यऽ हुनको सबके चर्चा कयल गेल हन। जतऽ गंगेश कपिल गौतम जमुनिक बास, जतऽ गंगेश कपिल गौतम जमुनिक बास, जतऽ याज्ञवल्क्य नाद कालिदास, जतऽ शंकर वाचस्पति मंडल अयाची खास, जतऽ अष्टावक तपस्वी विद्वान, ओ हम ताकि रहल छी, ओ हम ताकि रहल छी। अखने नारी शक्तिके चर्चा के लिए आभा, तो केना हम नारी शक्तिके बिसरि सकै छियै, कारण जे मैत्री गार्गी तऽ ओहिठामसँ भेलखिन जे यक्ष युधिष्ठिर वार्ताके बाद अष्टावक्रके जे अहाँ सुनने हेबै, या याज्ञवल्क्यके जे गार्गीके संवाद सुनने हेबै जनकके, तऽ हुनका केना बिसरि सकै छी, हुनको हम एहि पाँतिमे रखलहुँ। जतऽ जतऽ मैत्री गार्गी भारती दियमान, जतऽ विद्यापति चाकर उगना भगवान, जतऽ रेणु दिनकर यात्री संतान, जतऽ पाहुन सियावर राम, ओ हम ताकि रहल छी, ओ हम ताकि रहल छी। अखने चर्चा भेल जे टूरिज्ममे की की व्यवस्था कयल जाय, तऽ ओ हमरा सबके बहुत किछु अइ, ओकरा बारेमे हम किछु कहऽ चाहै छी, सुनू। जतऽ अभ्यागत के स्वागत खाटी, जतऽ लगनी बटगमनी पराती, जतऽ उक फेरत दिया बाती, जतऽ डाकन पान माछ मखान, ओ हम ताकि रहल छी, आइ हम ताकि रहल छी। आ लोकनाच लोकगीतके हमसब केना बिसरि रहल छी ओकरो चर्चा एहिमे अइ। जतऽ जतऽ झरनी झिझिया डोमकछ समदाउन, जतऽ रामनवमी दाहा संगे ठार समा, जतऽ सामा चकेबा और नमा, जतऽ विदेहक पहिचान, आइ हम ताकि रहल छी, ओ हम ताकि रहल छी सब मैथिलक प्राण, कतऽ ओ हमर मिथिला धाम। आइ हम ताकि रहल छी, आइ हम ताकि रहल छी। हम फेर आयब, लेकिन अपन स्वरूप बदलैत आ व्यंग्यके संग। बहुत सुन्दर। हम ताकि रहल छी और हमरा देखा रहल है जे एकटा अभियंता भऽ कऽ जे ई एतेक सुन्दर एतेक भावसँ साहित्यमे रचि सकै छथि तऽ किएक नहि मिथिलाके भविष्य उज्जवल रहतै। तऽ मंच पर आमंत्रित करै छियनि हम श्रीमती सुधा ठाकुरके, जेकि मंच पर आबत अपन सुन्दर सन प्रस्तुति देथुन और हुनका विषयमे हम दू पाँति सुनाबी जे मैथिली साहित्य जगत के शिल्पी ई नव आगत, काव्य मंच पर करतल ध्वनिसँ सुधा जी के स्वागत। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन सुधा जी। मंच पर विराजमान विद्युतजन, सभागार में उपस्थित आदरणीय श्रोतागण और मिथिला मैथिली लेल सदैव तत्पर रहनिहार, सबके साथ लऽ कऽ चलनिहार, सबके दुख सुख में साथ देनिहार अखिल भारतीय मिथिला संत के हम प्रणाम करै छी। आइ हमर जे कविता अछि ओ कविता नहि, ओकरा निहोरा कहि सकै छी, तऽ सुनै जेबै। एहिसँ पहिने अपन मिथिला लेल 2 लाइन सुनाबै लए चाहै छी। अपन स्नेहक हवा चलल मिथिला के दरबार सँ, मिथिला के स्वर बजा रहल अछि, मिथिला के स्वर बजा रहल अछि, 7 समंदर पार सँ। वाह। चलू उठू अब देर करू नहीं, चलू उठू अब देर करू नहीं, पग पग पर ई जोर करू, चलू उठू अब देर करू नहीं, पग पग पर ई जोर करू, जँ मिथिला के मान बढ़ेबै, जँ मिथिला के मान बढ़ेबै, जगमे भेटत सम्मान यौ, यौ मिथिला हमर महान यौ, यौ मिथिला हमर महान यौ। बहुत बढ़िया। जाति वर्ण में भेद करू नहीं, जाति वर्ण में भेद करू नहीं, नहीं कियो छोटका बड़का यौ, जाति वर्ण में भेद करू नहीं, नहीं कियो छोटका बड़का यौ, सब मिथिला में, सब मिथिला में जन्म लेलहुँ हाँ, सब हक मिथिला धाम यौ। बहुत बढ़िया, यौ बहुत बढ़िया। मिथिला हमर महान यौ, यौ मिथिला हमर अभिमान यौ, यौ मिथिला हमर गुमान यौ, यौ मिथिला हमर स्वाभिमान यौ। धन्यवाद। तऽ हमर कविता का शीर्षक अछि कुहेस। स्वागत। की लागल रहतै अहिना कुहेस, की लागल रहतै अहिना कुहेस, अपन भाषा के बाट पर बाड़ी झाड़ी के टाट पर, अपन भाषा के बाट पर बाड़ी झाड़ी के टाट पर, देखू विद्यापति जा रहल हाट पर, देखू विद्यापति जा रहल हाट पर, ताकियो एक बेर अपन ठाठ पर, ताकियो एक बेर अपन ठाठ पर, की लागल रहतै अहिना कुहेस। संसद सभामे खाइत छी क्रिया, संसद सभामे खाइत छी क्रिया, गाममे माय दै छै क्रिया। संसद सभामे खाइत छी क्रिया, गाममे माय दैत छै क्रिया। नहि करिहा कोनो एहन कर्म, नहि करिहा कोनो एहन कर्म, जाहिसँ निहित अछि अपन धर्म, जाहिसँ निहित अछि अपन धर्म। की लागल रहतै अहिना कुहेस? अहाँ जखन खाइत छी मैथिलीमे क्रिया, अहाँ जखन खाइत छी मैथिलीमे क्रिया, साँचे कहै छी मोनमे आबि जाइत अछि सीताक स्वरूप। अहाँ जखन खाइत छी मैथिलीमे क्रिया, साँचे कहै छी मोनमे आबि जाइत अछि सीताक स्वरूप। एहिमे ताकऽ लागै छी लव आ कुश, एहिमे ताकऽ लागै छी लव आ कुश। की लागल रहतै अहिना कुहेस? लड़ि लेता ई अपन रामसँ, लड़ि लेता ई अपन रामसँ, मैथिली भाषाके लेल शानसँ। लड़ि लेता ई अपन रामसँ, मैथिली भाषाके लेल शानसँ। जे छनि हिनका बढ़ि कऽ अपन प्राणसँ, जे छनि हिनका बढ़ि कऽ अपन प्राणसँ। हमसभ गौरव करैत छी सगरे गुमानसँ, हमसभ गौरव करैत छी सगरे गुमानसँ। कि लागल रहतै आबो कुहेस? कि लागल रहतै आबो कुहेस? हम पढ़ै छी मनोविज्ञान, हम पढ़ै छी मनोविज्ञान, केओ भौतिक केओ रसायन। हम पढ़ै छी मनोविज्ञान, केओ भौतिक केओ रसायन, केओ इतिहास तऽ केओ भूगोल, केओ इतिहास तऽ केओ भूगोल। की दऽ सकै छी अहाँ हमरा प्राथमिकमे हमरा मिथिलाक स्थान? की दऽ सकै छी अहाँ प्राथमिकमे हमरा मिथिलाक स्थान? की लागल रहतै अहिना कुहेस? मांगि रहल छी एहि मंचसँ, मांगि रहल छी एहि मंचसँ, हमरा लेल इएह अछि देश। मांगि रहल छी एहि मंचसँ, हमरा लेल इएह अछि देश। हमहूँ किया पड़ल छी एहिठाम, हमहूँ किया पड़ल छी एहिठाम, कनि ताकि लियौ हमर की छै उद्देश्य, कनि ताकि लियौ हमर की छै उद्देश्य। कि लागल रहतै अहिना कुहेस? कि लागल रहतै अहिना कुहेस? हम जाहि मंच पर ठाढ़ छी एकरा मंदिर बुझै छी, हम जाहि मंच पर ठाढ़ छी एकरा मंदिर बुझै छी। अहाँ सुनी या नहि सुनी हम पुजारी बुझै छी। हम जाहि मंच पर ठाढ़ छी एकरा मंदिर बुझै छी, अहाँ सुनी या नहि सुनी मैथिलीके पुजारी बुझै छी। बहुत सुंदर। अहाँके पूजा आ हमर विश्वास, अहाँके पूजा आ हमर विश्वास करत एक इजोत। अहाँके पूजा आ हमर विश्वास करत एक इजोत। हम कविता नहि माय मैथिलीके एक आस राखै छी, हम कविता नहि माय मैथिलीके एक आस राखै छी। अहीं सब पर हमरा भरोस अछि, अहीं सब पर हमरा भरोस अछि। नहि रहतै आब आगू कुहेस, नहि रहतै आब आगू कुहेस। धन्यवाद। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, जोरदार थोपड़ी एक बेर। नहि रहतै आगू कुहेस। पहिले हमरा अहाँ जाउ पहिले। बहुत सुंदर कविता सुनेलनि सुधा जी, तऽ हमरो मोन पड़ल जे बंगला उड़िया और असमिया लिपिक जननी कहबथि, तत्सम तद्भव केर मिश्रण क मोहक रस बहबथि। बंगला उड़िया और असमिया लिपिक जननी कहबथि, तत्सम तद्भव केर मिश्रण क मोहक रस बहबथि। लिखित साक्ष्य राखल अछि कतिपय, लिखित साक्ष्य राखल अछि कतिपय, ईस्वी 1000 सँ। कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ, कहिया धरि मायक भाषा वंचित रहतै अधिकार सँ। बहुत बहुत धन्यवाद। एतेक समृद्ध मंच तऽ हमरा बहुत कम भेटैत अछि। आर जतबे लोक छी से बहुत बढ़िआँसँ अहाँसभ थोपड़ी बजबै छी। ओना थोपड़ी बजबऽ लए हमरा दिक्कत रहैया तऽ हम 2टा थोपड़ी बजबै लए लऽ कऽ अबै छी, एकटा पति आ एकटा पत्रकार। दुनू गोटा ई सब कहै छथिन एक गोटा छथिन, हम तऽ बुझै छियै 2टा छथिन। तऽ अहीं सब थोपड़ी बजबियौ बढ़िआँसँ जे हमरा आगाँसँ से 2-2 गोटाके सहारा नहि लेबऽ पड़य। तऽ आब हम मंच पर आमंत्रित करै छियनि श्री नीरज कुमार नीरज जीके। तऽ हिनका सम्मानमे 2 पाँति लिखने छी जे प्रांजल भाषामे बिलहै छथि काव्यक निर्मल नीर, प्रांजल भाषामे बिलहै छथि काव्यक निर्मल नीर, बीच बीचमे व्यंगक पुटसँ चोट करथि गंभीर। बहुत बहुत स्वागत अभिनंदन नीरज जी के। धन्यवाद आभा जी। बाबा विद्यापति का नमन करैत समृद्ध मंच समस्त श्रोतागण के उचित अभिवादन करैत स्वागत अछि। भरि दिन जे छै से आइ 2टा परिचर्चा जे भेलै ओहिमे बेर बेर एकेटा गप एलै, विकास, मिथिलाके विकास, स्वर्गसँ सुन्दर मिथिला धाम। हमर ई व्यक्तिगत मानब अछि, चूँकि एकटा अभियानी छी, जे एक एक व्यक्तिके सहयोग बिना मिथिला समृद्ध नहि भऽ सकैए। ओहिठामसँ हमरा 4टा पाँति बहराइए। धरा जहिठाम भेटल जन्म जीवन ज्ञान ओ बंधु। बहुत सुंदर। धरा जहिठाम भेटल जन्म जीवन ज्ञान ओ बंधु, हमेशा ओही धरा केर मान राखब ध्यान पर बंधु। भेटत उपरे तकत सब लोक चाही स्वर्गटा सबके, भेटत उपरे तकत सब लोक चाही स्वर्गटा सबके, दियो कनि ध्यान धरतीक स्वर्ग केर नुकसान पर बंधु। वाह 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 वाह। आइ 57 वर्ष एहि संस्थाके भऽ गेलै। आदरणीय काकाजी बैसल छथि और प्रायः 4 दशकसँ एहि संस्थामे ओ लागल छथि, भिड़ल छथि। जीवनमे बहुत बेर एहन अवसर आयल हेतै जखन ओ उद्वेलित भेल हेता, कतहु ने कतहु केओ किछु आलोचना समालोचना सेहो केने हेतनि। एहन स्थितिमे अपन मोनके कोना प्रबोधित हेथिन, ताहि पर हमरा एकटा रचना मोन पड़ैए, 4 पाँति 8 पाँति, ओहो सुनि लेल जाउ। हारि मान के चुप भऽ बैसब चैन न आयत यो मीता। वाह वाह वाह। हारि मान के चुप भऽ बैसब चैन न आयत यो मीता, किछुओ दीप नवले जले सब बाट देखायत यो मीता। बहुत बढ़िया। जीवन भरि दीप लेसे रहला मिथिला मैथिली के दिल्ली एनसीआर में हमरा सबटा ज्ञात अछि, कियाक सेहो सुनि लेल जाओ। बाद हमर जे छथि आगंतुक, बाद हमर जे छथि आगंतुक, हुनकहु पथ किछु होइ सरल, तैं सबटा एक पेड़िया पर हक काट उखाड़त मीता। तैं सबटा एक पेड़िया पर हक काट उखाड़त ओ मीता। थोपड़ी के आवाज सुनकर 4 लाइन और सुनबे के इच्छा होइए। बहुत बढ़िया, 4 लाइन खूब मनोयोग से सुनै छथि सब। जे विभिन्न अंगिका बज्जिका जोलही ठेठी किदैन कहाँ दैन 9 13 सुनिके हिनको मन विचलित होइत हेतनि। अभियानी जखन कवि बनै छै तहिना फुराइ छै। फेर जे छै से मोन के कोना प्रबोधित हेथिन जे खाद कोरि रहला अछि जे क्यो अपन गाम केर अगल बगल, खाद कोरि रहला अछि जे क्यो अपन गाम केर अगल बगल, आ नवका चचरी बनि के सब हक भार उठाबैत यौ मीता। नवका चचरी बनि के सब हक भार उठाबैत यौ मीता। कतेक बेर हमहूँ फेसबुक पर आलोचना केने छियनि हिनकर, आ बहुतो गोटे केने हेतनि आ करिते रहै छनि, ओहिसँ की अन्तर पड़ै छै। तखन हिनकर संकल्प देखियौ जे लत खुरदन के डर सो की हम बिसर जाय कर्तव्य अपन। लत खुरदन के डर सो की हम बिसर जाय कर्तव्य अपन। अपन समाजक लोक छै बुझनुक बुझथिन एक दिन यौ मीता। किछुओ दीप नवल जमा देलियै सब बाट देखायत यौ मीता। धन्यवाद। आब जे छै से किछु मिथिलाके जे अहाँके सांस्कृतिक ह्रास भेलैए ग्लोबलाइजेशनके युगमे या हमरा सबके भूमंडलीकरणके दौरमे, तऽ जे ह्रास भेलै ताहि पर एकटा छोट सिन हास्य व्यंग छै आ तकर बाद मेन कोर्स एकटा परेश के हम बैस रहब अपन जगह पर। कनि एकटा समय दिअ अहाँ सब। जे कवि कहै छथिन जे धोती पाग पड़ल एसगरवा शेरवानी ठोकैत अछि ताल। सुनल जाइयो कनि ध्यान से सुनियौ। जे धोती पाग पड़ल एसगरुआ शेरवानी ठोकैत अछि ताल आ आंगी नुआ हुलकि रहल अछि लहंगा चोली के लक्का। अरे बाप रे बाप। ए हाँ आब देखियौ ओढ़नी सब असगन्नी ऊपर, ओढ़नी सब असगन्नी ऊपर टांगल करै छी घोल किलोल आ हमर कहिया आयत मुहूर्त सुंदर संग घूमब भैटोल। अरे वाह। लहठी आब बनल अछि फैशन। अरे वाह। लहठी आब बनल अछि फैशन उतरे नित दिन साँझ बिहान आ मैचिंग के जुग आयल तैं नित बदलैत रंग जेहन परिधान। अरे वाह। हाँ आब महिला लोकनि के लेल किछु बेसी भऽ गेलै तऽ संतुलित करबाक चाही। हाँ घरो जायके छै ने, घरो जायके छै। पहिरक लुरि नहि छनि तैं, ढेका पहिरक लुरि नहि छनि तैं पहिन पहिर पैजामी तोड़ैत तान आ जीवते मुँहमे ऊक लगाबैत धूम्रपान भेल भोग महान। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। फेर सुनल जाओ जे pizza burger momo chowmein, pizza burger momo chowmein popcorn के भेटत सचार। अरे बाप रे बाप। आ फिकिर में फिगरक नेन्ना निपटल आ डिब्बा के दूध बनल आधार। वाह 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 वाह। आगाँ सुनियौ। हाँ कहियौ कहियौ कहियौ। एहि बातिक सेनूर झपायल, एहि बातिक सेनूर झपायल घर नहि जायके छै जुल्फी बबकट के पछुआर आ आचर घोघ माथ पर झापन आजुक युग में भेल पहाड़। आ अंतिम पाँच छै पैर छन उसरल सोजन रूसल, पैर छन उसरल सोजन रूसल आ विध सब धलक बाद केर बाट। ठीक। आ जुग जाय मालक आबि तुलायल बिसरि जाओ मैथिल निज ठाठ आ बिसरि जाओ मैथिल निज ठाठ। आब जे छै से महात्मा गांधी के एकटा लाइन पड़ैया, प्रायः एहि बातसँ सब सहमत छै, सब पढ़ल लिखल आदमी, जे ई आधा आबादी जे छै, जे स्त्री शक्ति जे छै, हिनकर समुचित उत्थान के बिना एहि विश्व के या मिथिला के कतहु के उत्थान नहि भऽ सकैए। तऽ ओहिठामसँ एकटा कविता हमरा अछि जे ई कविता सुना कऽ हम अपन स्थान पकड़ब। हमर गौरव बखानल जा रहल अछि, मनुख नहि देवी मानल जा रहल अछि। हमर गौरव बखानल जा रहल अछि, मनुख नहि देवी मानल जा रहल अछि। थिकहुँ संतान हमहूँ माय बापक, थिकहुँ संतान हमहूँ माय बापक, किएक हिस्सा दफानल जा रहल अछि। बढ़िया। कहब ककरा पिहानी आन केर हम, कहब ककरा पिहानी आन केर हम, जखन घरहि मे मारल जा रहल अछि। तकैत घर द्वार अधिकार जग में, तकैत घर द्वार अधिकार जग में, अपन पहिचान भासल जा रहल अछि। मनुख नहि देवी मानल जा रहल अछि। बहुत रोकै छी जनी जाइत हमसब, हे राति भऽ गेलै, एतऽ नहि जो, ओतऽ नहि जो, ई नहि कर, ओ नहि कर। गोरछ सब देश दुनिया चान मंगल, घुरछ सब देश दुनिया चान मंगल, हमर की दोख ढाठल जा रहल अछि। हमर की दोख ढाठल जा रहल अछि। आवाजी माथ पर हाथ नहि दियौ, सुनियौ। लगा के घात बैसल अछि शिकारी। बहुत बढ़िया। हरेक ठाम भऽ रहल छै, कतहुसँ सूचना भेट जायत, कखनो सूचना भेट जायत। लगा के घात बैसल अछि शिकारी, ककर बेटी प्रताड़ल जा रहल अछि। पुरुषके एकटा अघोषित जिम्मेवारी छै जे स्त्री, हालाँकि स्त्री बहुत सबला छथि, हम हुनका अबला नहि बुझै छियै, लेकिन तथापि बहुत पैघ जिम्मेवारी छै जे स्त्रीके स्वाभिमानके रक्षाके अघोषित दायित्व अदौसँ पुरुष परमे छै। तऽ ओहि परमे एकटा पाँति छै जे पुरुष मानी कोना ककरो एतय हम, पुरुष मानी कोना ककरो एतय हम, कहाँ हाथो उसाहल जा रहल अछि। आगाँ सुनियौ। रहो बड़ बूढ़ युवती आ कि बेदरा, रहो बड़ बूढ़ युवती आ कि बेदरा, हवस में सब गछारल जा रहल अछि। जीवैत छै लोक की जीवते मरल छै, जीवैत छै लोक की जीवते मरल छै, समाजक लाज गाड़ल जा रहल अछि। मनुख नहि देवी मानल जा रहल अछि। समाजक लाज गाड़ल जा रहल अछि। जोरदार थोपड़ी नीरज जी के लेल। हमरा कनि फुरा गेल किछु कनि, तऽ हम कनि किछु कहि दियनि। नोक कलमक भिजा दैक नैना सजल, डूबी माधुर्य रस में रचै छै गजल। नोक कलमक भिजा दैक नैना सजल, डूबी माधुर्य रस में रचै छै गजल। बेकहल के हे बेकहल के कहल पर ने दई कान क्यों, बेकहल के कहल पर ने दई कान क्यों, लोक बुझनुक बुझाएब कठिन भऽ गेलै, डेग आगू बढ़ाएब कठिन भऽ गेलै। बुझनुक लोकके बुझा देलियनि हेँ। आब मंच पर हम आमंत्रित करै छियनि श्रीमती मीना झा जी के। मंच पर आबत अपन सुंदर सन प्रस्तुति देथुन। हिनका सम्मान में दू पाँति सरल सहज शब्दक गुम्फन क करथि भाव संचार, हिंदी और मैथिली दुहू पर रखने छथि अधिकार। बहुत बहुत स्वागत अभिनंदन मीना जी अहाँ के। धन्यवाद आभाजी, अहाँ तऽ झमका देलियै। हम की कविता पढ़ब, अहाँके झमकसँ हम प्रसन्न भऽ गेल छी। धन्यवाद धन्यवाद। अहिना झमकाबैत रहू ताउम। धन्यवाद। सबसँ पहिने चूँकि हेलो मिथिला विभूति स्मरण स्मृति पर्व छी, तऽ हम अपना मिथिला विभूति सबके एक बेर स्मरण करऽ चाहै छी। श्रीमती उषा किरण खान जे प्रसिद्ध हिन्दीके लेखिका छली, श्रीमती शारदा सिन्हा जे प्रसिद्ध गायिका छली, आओर हमरा सबके राजनेता प्रभात झा जे महान नेता छलाह हमरा सब लेल, हुनका सबके हम विनम्र श्रद्धांजलि अर्पित करऽ चाहै छी, कऽ रहल छी विनम्र नमन। आओर आगू स्वागत। आदरणीय मंच सभागार में उपस्थित सम्मानीय विद्वतजन आ सहृदय सुधी श्रोतागण सबके हमर नमस्कार आ अभिनंदन। सब साल ई मिथिला संघक महत्वपूर्ण आयोजनमे लगभग शामिल होइते छी हम, भेटैए। मिथिला संघके आभारी छी जे हमरा एतऽ बजायल जाइए, लेकिन एक व्यक्ति जे एतऽ छथि टॉर्च बियरर जकरा कहल जाइ छै अंग्रेजीमे प्रकाश स्तम्भ, तिनका ने हम धन्यवाद कहि सकै छियै ने आभार। ई शब्द सब हुनका लेल बहुत छोट भऽ जाइ छनि। मिथिला संघके अध्यक्ष श्री विजय चंद्र झा, एक बेर जोरदार थोपड़ी। ओ सागर सन गंभीर, सागर सन कर्मठ, एहन धैर्यवान और एहन गतिमान छथि जे हुनकर धाक तऽ मानै पड़ै छै। ई संघ चलि रहल है मिथिला संघ हुनके प्रतापे, लेकिन सागर जकाँ जहन ओ गरजै छथिन तऽ डरो होइए हमरा, डाँटि दै छथि बड़ी जोरसँ। जोरसँ किया नहि पढ़लहुँ, एहन महीन आवाज किया छलै मध्यम अहाँके, तऽ हमरा डर भऽ जाइए। हुनका हम नमन कऽ सकै छियनि, साधुवाद आओर आभार बहुत छोट शब्द छनि हुनका लए। बड्ड डाँटै छथिन, लेकिन हिनकर अद्भुत कुशलता सङ्गे ई परिवार चलि रहल है। मिथिला जयतु, मिथिला जयतु, मैथिली लए ई बहुत किछु कऽ रहल छी छै ई संघ, तकर तऽ आभार ज्ञापित करय पड़त। आओर जहन मैथिलके संवर्धन आओर संरक्षणके बात होइ छै, कृतसंकल्प छी हमसब, तऽ सबसँ पहिने अपना गामके याद अबैए। किया तऽ मिथिलाके संस्कृति अहाँके लोगोमे, मिथिला संघके लोगो सएह लिखैए, सुसंस्कृत मैथिल समृद्ध मिथिला। तऽ जाबऽ हमसब सुसंस्कृत नहि हैब तब मिथिला समृद्ध नहि हैत। काज तऽ बहुत भऽ रहल है, कहिके गेला एखने हमरा सबके माननीय मंत्री जी, गयामे कोनो उद्योग लागि रहलैए। गयामे उद्योग बहुत पहिलेसँ छलैए, वस्त्र उद्योग। हम बहुत छोट रही, हमरा पिताके पोस्टिंग रहै ओतऽ, बहुत बड़का बड़का उद्योग छलैए जे चीनी मिल जकाँ बन्द भऽ गेलै। ओहिके आगू की छै हमरा नहि पता यऽ। तऽ सबसँ पहिने तऽ अपना गामसँ जुड़ल रहैके हम अपना सबके आह्वान करब जे गामसँ जुड़ू, किया तऽ हमरा सबके गाम हमरा सब बिना कानि रहल है। स्वागत अछि, कहियौ। तऽ कविताके शीर्षक अछि कहि रहल अछि अपन गाम। हमरा गाबऽ नहि अबैए, हम पाठ करब। कहियौ कहियौ, स्वागत है। छोड़ू नगरक कतरल फुलवारी, देखू फागुन चैत गहुमक बाली, कऽ रहल जीवनक संधान, बजा रहल अछि अपन गाम। हमसब शहरमे आबिकऽ चौकचनिया गेल छियै ने, कखनो पार्क जाइ छियै, सिनेमा मॉल फल्लाँ चिल्लाँ, लेकिन गाँव जइयौ आ जो अन्न जे छै जीवनदान करै छै ओकर संधान केनाइ हमसब बिसरि गेलियै। रौदक भाषा शुद्ध एतऽ, इजोरियाक विमल मुस्कान, सुनियौ न निर्मल बसातक तान, कहि रहल अछि अपन गाम। बहुत बढ़िया। एहन सुन्दर रौद भेटत एतऽ? दिल्ली या कोनो महानगरमे इजोरिया नहि देख पबै छियै, रौदा कतहु नहि देखाइए, एकदम धूमिल रहैए, धुंधसँ भरल, फॉग स्मॉग पता नहि की की होइ छै एतऽ। सभ्यता हेरायल, संस्कृति बिलायत, समयक बिर्रोमे हमहूँ उधियायब, ई गाम कहि रहल अछि। न हम नगर रहब न गाम, राखू ने हमर मान, कहि रहल अछि अपन गाम। मूल छी हम अहाँ डारि पात, ई गाम कहि रहल अछि। मूल छी हम अहाँ डारि पात, आत्मा हम अहाँ हमर गात। हम आत्मा छी और मैथिल सब हमर शरीर या गाँव कहि रहल ई। बचाउ मातृभूमि, बचाउ अपन ठाम, घुरि ताकू ने अहाँ हमर प्राण, कहि रहल अछि गाम। बहुत धन्यवाद। दोसर कविताके नाम अछि हमर रौद्र तांडव। ई रौद्र तांडव प्रकृति कऽ रहल कि मनुष्यके व्यवस्था। ई कविता सुनिकऽ अहाँ सब सोचियौ आ बताउ। राजनीति, सामाजिक समस्या, पारिवारिक समस्या सौंसे विघटन टूटन छै, सबटा असंतुलित भऽ गेल छै। आइ काल्हि आधुनिकताके दौरमे प्रेम तऽ बिलाइए गेल छै। स्वागत अछि। जे राजनीति लोकमंगल लेल बनल छलै ओ सत्ता संघर्षमे आब डूबि उतरा रहलै। धर्मक हिंसा, धार्मिक हिंसा बढ़ि गेलैए, आपसके प्रेम भाव कम भऽ गेलैए। वएह सब देखिके एकटा सोचऽवला आदमी, बौद्धिक आदमी सोचै छै, एना किएक हवा लगैत अछि अंठिया, पानिमे मिझर केलक के जहर। एना किएक हवा लगैत अछि अंठिया, ई माहौल देख कऽ, समयके समकालीन माहौल देख कऽ सोचै छै कि एकटा शुभचिन्तक देशके समयके, एना किएक हवा लगैत अछि अंठिया, पानिमे मिझर केलक के जहर, माटिक टुकड़ा टुकड़ा एना किएक बखरा, सत्य भेल मूक बधिर असत्य किएक जबरा। बहुत बढ़िया। आगू छै ई बिम्ब और प्रतीकमे कहल गेल छै, अड़हुल गुलाब रक्त रंजित, कनैल पीत भयभीत, अनीतिक अछि बोल बाला, नीति किएक पराजित। हमसब बाजि नहि पबै छी खुलि कऽ कखनो कोनो बात, डर होइए। शब्द भेल बाणविद्ध, चिन्तनक शव सहित नोचि खायल मुदित, विधि व्यवस्थाक गिद्ध, सत्यम शिवम विदग्ध, सुन्दरमक कुदरूप प्रारब्ध, परिधि छितरायल क्षुब्ध। एतऽ सोचियौ परिधि की छियै। केन्द्रक अहं आत्ममुग्ध, अशिवक रौद्र तांडव, नित्य अछि अनवरत, अनित्यक अंध मोहरत, सृष्टि केना कऽ बाचत। धन्यवाद। बहुत गंभीर, बहुत सुंदर। समाजक विद्रूप रूप देखेलनि ई मीना जी, और कनि गंभीर भऽ गेलैए माहौल। तऽ मंच पर हम उपस्थित मंच पर हम स्वागत करै छियनि श्री विनय कुमार जी के, श्री विनय कुमार झा जी के। तऽ हुनका बजाबऽ लेल जे छै से हम दू पाँती अपने गीतक दू पाँती सुना दै छियनि। गाँवके चर्चा केलखिन तऽ हमरा मोन पड़ि गेल, तऽ ओहिसँ हिनका हम आवाहन कऽ रहल छियनि। मृदु मादक मधुमय मुस्की सँ, हे रबनिशिपति के सिर की सँ, मृदु मादक मधुमय, एहि संगे अहाँ थोपड़ी बजा सकै छी। मृदु मादक मधुमय मुस्की सँ, हे रबनिशिपति के सिर की सँ, पूर्णिमक चान उतरी निज कर सँ, पूर्णिमक चान उतरी निज कर सँ, परिसथि सुख के संदेश, यो पिया चलियौ ने फेर ओही देश, यो पिया चलियौ ने फेर ओही देश, जतय नहीं भेटत किंचित क्लेश, यो पिया चलियौ ने फेर ओही देश। बहुत बहुत धन्यवाद। स्वागत अभिनंदन विनय झा जी के। नमस्कार, प्रणाम सब गोटे के। और आई एतेक पैघ पैघ लोक सब छथि तऽ हुनका लगमे हम बहुत छोट कवि छी। कवि बेसिकली हम छी नहीं, लेकिन शौक है, साहित्य से जुड़ाव है आ मन करैए जे आब रिटायर्ड लाइफ में साहित्य से जुड़ल रही। तो हिंदी में करीब करीब 70-75 टा कविता हमर भऽ गेल है। एकटा किताब छपाबऽके विचार छै आ गार्जियन मैथिलियोमे लिखियौ, मैथिलीमे लिखियौ। तऽ गार्जियन स्वरूप जे छथि तऽ ई एक बेर भेंट भेल रहै, कए बेर भेंट भेला है। एहि फंक्शनमे हम एक दू बेर पहिनहु आयल छी, तऽ हम कहलियनि जे एहि बेर हमहूँ शिरकत करऽ चाहै छी, तऽ कहलियनि जे जरूर। तऽ मैथिलीमे लिखलहुँ हेँ, 5-7 टा कविता लिखने छी। तऽ हम एखन बहुत रासके लोकसब मिथिलाके बारेमे कहि देलकैए, तैयो हम अपन भाषामे ओ बात कहै छी जे सब गोटेके बुझल अइ, लेकिन हमर कहऽके तरीका लहजा अइ अलग से। एकर नाम हम देने छियै मिथिलांचल। राग में ओ नहीं गा, डायरेक्ट हम सोझे। स्वागत, स्वागत है। जय तु मैथिली जय मिथिलांचल, उत्तर में अछि विस्तृत हिमांचल, दक्षिण में सतत माँ गंगा अविरल, पूर्व में छथि महानंदा कलकल, पश्चिम गंडक बागमती छल छल। जय तु मैथिली जय मिथिलांचल। जय तु मैथिली जय मिथिलांचल, मध्य में कोसी कमला बड़ चंचल, गाम गाम में पोखरि सब निर्मल, सब ठाम पान मखान अछि पसरल, गामक गाछी में कुकैत कोयल। जय जय तु मैथिली जय मिथिलांचल। जय तु मैथिली जय मिथिलांचल, मैथिल छी हम सब व्यवहार कुशल, वेशभूषा अछि सहज सरल, भाषा मैथिली अछि सरस शीतल, रहैत छी बात पर हरदम अटल। जय तु मैथिली जय मिथिलांचल। बहुत सुंदर, वाह। जय तु मैथिली जय मिथिलांचल, मुनि याज्ञवल्क्य के ई शास्त्रार्थ स्थल, ऋषि गौतम के अछि तपोस्थल, माता अहिल्याक अछि उद्धरण स्थल, सीतामढ़ी में वैदेहीक प्रकट स्थल। जय तु मैथिली जय मिथिलांचल। बहुत बढ़िया। जय तु मैथिली जय मिथिलांचल। प्रणम्य विद्यापति कवि कोकिल, संगीत साहित्य सँ सजल संवरल, शास्त्रीय संस्कृति सँ भरल पूरल, मिथिला नरेशक भव्य विराट महल। जय तु मैथिली जय मिथिलांचल। मिथिलाक पाबनि सब मन भावन, साउनक मधुश्रावणी बड़ सुहावन, भादव में कृष्णाष्टमी आ चौड़चन, आश्विन में नवरात्रिक दुर्गा पूजन, कार्तिक में दिवाली आ छठिक पूजन। जय तु मैथिली जय मिथिलांचल। अगहन विवाह पंचमीक भव्य उत्सव, माघ मास में संक्रांतिक तिलोत्सव, रंगीन फगुआ में फगुआ के रंगोत्सव, चैत चढ़ैत आयल श्री राम जन्मोत्सव, जूड़ शीतल सन बैसाखक महोत्सव। जय तु मैथिली जय मिथिलांचल। मिथिलाक शक्ति, शक्तिक आसक्ति, मिथिलाक शक्ति, बेसीतर लोक मिथिलामे शक्तिक उपासक अछि, तऽ से हम कहबाक तात्पर्य हमर से अछि जे मिथिलाक शक्ति, शक्तिक आसक्ति, मिथिलाक भक्ति, शिवक अनुरक्ति, घर घर में सरस्वतीक अभिव्यक्ति, खेत खरिहान में लक्ष्मीक बृहद उत्पत्ति, अनुपम मिथिलांचल के हो सतत उन्नति। जय तु मैथिली जय मिथिलांचल। और बहुत छोट 2 मिनट वाला एकटा और कहि दै छी, एकटा प्रश्न श्रृंखला अछि। स्वागत अछि। हम बहुत टाइम नहि लेबऽ चाहै छी, किया तऽ नहि छै, नहि लियौ कतऽसँ। प्रश्न श्रृंखला, एकर नाम हम देने छियै प्रश्न श्रृंखला। ई हिन्दियोमे छै आ मैथिलियोमे छै। नहि नहि, मैथिलीमे कहबै, एहिठाम हमरा हिम्मत है हिन्दी बाजऽके, लेकिन ई एकरा कनि प्रश्न बेत लऽ कऽ बैसल छथि, बेत लऽ कऽ। हँ बुझल, ओ तऽ गार्जियन सबके बाबा छथिन। ओ हमरा तऽ बाबा मारै छलाह तऽ नीके लगै छलै, आब याद अबैए। परम हर्ष उत्कर्ष चरम अछि, एहि पर कनि की कनि सारगर्भित छै। हँ गंभीर छै, कहियो। परम हर्ष उत्कर्ष चरम अछि, लेकिन मन भयभीत किया, धन प्रचुर यौवन भरपूर अछि, तैयो मन आशंकित किया, अनहद प्रभुत्व सम्मान बहुत अछि, लेकिन हृदय में घबराहट किया, परिवार बड़ा सम्बन्ध अछि गहरा, तैयो मन में हलचल किया। सोचै जेबै, पालन पोषण भेल विलक्षण, तैयो संतति बिखरल किया। संतान सब आइ काल्हि कनिक दोसर रास्ता पर। हाँ, तो परिवार बड़ा सम्बन्ध अछि गहरा, तैयो मन में हलचल किया, पालन पोषण भेल विलक्षण, तैयो संतति बिखरल किया, गहन त्याग और कठिन तपस्या, फिर माँ के ममता रूसल किया, वात्सल्य रस भरल लबालब, लेकिन पिता उपेक्षित किया, राखी के मजबूत ई बंधन ढील भ कऽ टूटल किया, कीमती शिक्षा महग परवरिश, तैयो आदत बिगड़ल किया, स्नेह से सिंचित प्रेम से पोषित, लेकिन बोली कड़वी किया, अक्षत यश अकूत प्रतिष्ठा, तैयो मन आतंकित किया। बहुत बढ़िया। असीम कृतित्व व्यक्तित्व विशिष्ट, लेकिन मन से व्याकुल किया, आस्तिकता से ओतप्रोत छी, तैयो मन से विचलित किया। बहुत बढ़िया। महल बृहद समृद्ध राजपाट, लेकिन डर से कंपन किया। प्रश्न ई अनंत श्रृंखला मन मस्तिष्क के प्रांगण में अंतहीन अनगणित अपेक्षा होइत रहैत अछि जीवन में। एकर माने कनि प्रश्न सबके एकटा उत्तर जकाँ छै ई, जे अंतहीन अनगणित अपेक्षा होइत रहैत अछि जीवन में, अपेक्षा के ई के एहि भंवर जाल में उलझ पुलझ कऽ सिमटलहुँ किया, अप्रासंगिक और अकारण नहि होइत अछि कोनो बात एना, सोच विचारि कऽ घन शोध सँ भेट जायत सब प्रश्नक उत्तर एना। धन्यवाद। बहुत सुंदर, बहुत बढ़िया, भेट जायत सब प्रश्नक उत्तर। एक बेर जोरदार थोपड़ी, सब प्रश्नक उत्तर दऽ देलनि। तऽ हमरा मोनमे किछु फुरायल, कनि कहि दै छियनि हिनका जे व्यर्थक अहिना गाल बजा कऽ की करबै, व्यर्थक अहिना गाल बजा कऽ की करबै, चौखटि पर एकसर चिचिया कऽ की करबै, पहिनो होइत छलै आबहु भऽ रहलैए, पुनि पुनि बुझले बात बुझा कऽ की करबै। और अंत में कहब, अपन त्रुटि दिस नजरि फिरा देखू कौखन, अपन त्रुटि दिस नजरि फिरा देखू कौखन, सदिखन अन्न के नाम लगा कऽ की करबै। आब मंच पर आमंत्रित करै छियनि मणि आमा रूपी के, जे अपन प्रस्तुति देथिन। ओ शुरुआत छलनि हेँ, आब जे छै से आब फॉर्म में एथिन, आब झमकौआ देथिन। असलमे विनय जी बड़ा गंभीर प्रश्न सब ठाढ़ केलथि, तऽ हमरा सब तऽ ओहिमे से नहि छी। दूटा हम कविता पढ़ब। एकटा तऽ आइ मोबाइल भगवान भऽ गेला हन, देखबे करै छियनि, सभक हाथमे मोबाइल छथि, ओहि दुआरे थोपड़ियो नहि बजाबऽ अबै छथिन। आ दोसर, नवतुरके जे स्थिति छै, ओ छिप्पी जींस जेना पहिर रहल छै आ बाप मायके जेना आँखिओ एना ताकि दै छै, तऽ बुझियौ जे बापे मायके स्थिति खराब होइ छै। दूटा हमर कविता सुनू, नहि तऽ गेट बन्दे हैत। सुनल जाउ। आह मोबाइल बह मोबाइल, टिपैत रहू बटन, करैत रहू डायल। अरे वाह। जखने मोन तखने कोकियाल, फसल थोपड़ी चक्र बजबियौ। चक्र चाइल। आह मोबाइल बह आह मोबाइल, दिन राति के कसगर खोराकी, आन काज लेल समय निका बाकी, बहुत रास अहियो में फाइल, उड़लो मोन नहीं उगतायल। आह मोबाइल बाह भौजी कहाँ मोबाइल गेलियौ? आह मोबाइल बाह मोबाइल। ओहो फोने लागमे लागल रहै छै। हुए हुए, हाँ, कहियौ। फोन हाथ में, किछु नहीं माथ में, उतान सड़क पर कखनो कात में, कान में ठेपी लिअ। करत चोचा, कान में ठेपी करत चौपाइल। सबटा आ हुनके कहै छथिन। मोबाइल बा मोबाइल, कान में ठेपी चलब कोचाइल। कोचाइल माने जे कौआ जे चलै छै से कनिक टेढ़ चलै छै, जहन कान में लागल छै सुनाई दै नहि छै, ताहि दुआरे। फोन हाथ में, किछु नहीं माथ में, उतान सड़क पर कखनो कात में, कान में ठेपी चलब कोचाइल, डाटा बैटरी खर्च बेबैल। आ मोबाइल बाह आह मोबाइल। मोबाइल। आइ काल्हि दूध पुइयो बच्चा के इएह लगा देल जाइ छै। माय बाप सोचै छै, चल भाय, कम से कम कोनो काज कऽ ले। नहीं दुद्धा खिच्चा अजोदर के सब्बर, नहीं दुद्धा खिच्चा अजोदर के सब, इंस्टाग्राम पर प्रचारो एक नंबर, भंगठल देवता लोक फेफिया, बरगसल ई मकई के बाइल। अह मोबाइल बह अह मोबाइल। मोबाइल। अह मोबाइल बह अह मोबाइल। मोबाइल। नचैया शुतुरमुर्ग संगे कौआ चील, उटपुटांग काज के बनबैया रील, फेसबुक पर लॉक प्रोफाइल, खेलार खेलैया गुल्ली टाइल। आ मोबाइल बाह मोबाइल, आ मोबाइल बाह मोबाइल। वाह। आ यूट्यूब में की भऽ रहल छै से देखल जाउ। हाँ हाँ हाँ, सएह छै। हाँ हाँ, ओ भइए रहल छै, देखबै सब घरमे इएह छै। सबटा हमरो घरे घरमे इएह सब। होइ छै, ताहि दुआरे हमहूँ ओहिएसँ प्रेरणा लेलहुँ हन। आ प्रेरणा देखैया स्रोत साउस सामने मे बैसल पुतोहक छथिन। नाच जमाना, देखैया साउस पुतोहक नाच जमाना, यूट्यूब पर भैसो भावुक गान, सरल सरल मनुखो से उधियाल। आ मोबाइल बाह मोबाइल, बैस दरैया छाती पर दायल। आह मोबाइल बाह मोबाइल, नित्य भोर व्हाट्सएप के ज्ञान, भोरे भोर व्हाट्सएप के ज्ञान आबि जायत आ लगै छै जे ओ सबसँ बड़का विद्वान छथि। भोरे भोर नित्य व्हाट्सएप पर ज्ञान, लम्पट पदंद बड़का विद्वान, भोरे भोर व्हाट्सएप पर ज्ञान, लम्पट पदंद बड़का विद्वान, हुनक सुन बुझो हे रायल, फूस पटक बजबैत रहू झायल। आह मोबाइल बाह मोबाइल, आह मोबाइल बाह मोबाइल। घरो जखने जाके मोन अहाँके- तखने कोकियाल, टिपैत रहू बटन, करैत घर रहू जाके डायल। बैठ कऽ। आह मोबाइल बाह मोबाइल। आब अबै छी हम, चारिटा पाँति आओर पढ़ब। ओ नवतुर पर जे स्थिति छै, सुनल जाओ। कारण गंभीर कविता सब तऽ पढ़े देलथि हन। हाँ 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 बाकी हल्लुके कहि देबै जे हमसब अपन जा सोचि लेब जे घरो जाके अइ। हाँ, नहि, ओहि लेल हम अहाँ तैयार छी? अहाँ असगरेमे दू गोटा करै छी, हम दू गोटा के नेने अबै छी। बड आ ड्राइवरो रहैया, ताहि दुआरे चिंता नहि रहैया। नहि नहि, ई घर खेनाइ के। हाँ, आब सुनल जाओ, आजके फैशन के की स्थिति छै। कहियौ। आजुक नवतुर फैशन में चूर, आजुक नवतुर फैशन में चूर, नोचि रहल यऽ घरक दूर, लाज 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 लिहाज किछो नहि बाजैया चोटे, ओ बापक ससुर मायक भैंसुर, आजक नवतुर फैशन में चूर, नोचि रहल यऽ बैसल घर, लाज लिहाज नहि बाजत चोटे, ओ बापक ससुर मायक भैंसुर। आगू गप गप में गप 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 में बाँह फरकायत बरोक नहि ओ धाक देखाओ। समय कतेक छै ई जे किछु करत, आँखि मुनब तऽ डिम्बा गरत। आजुक नवतूर कखन सुतत कखन उठत, बाजब तऽ अहीँके कूट। बारे बहादुर बारे बहादुर, खून पीबै लेल ठारे बहादुर। आजुक नवतूर फैशन में छु। ओना ई चर्चा फैस अथीके कहिए देलथि हन नीरज जी, तैयो हम भोग विलास में बुझू रजशाही, पिज्जा बर्गर कोल्ड ड्रिंक्स चाय, चिकन लॉलीपॉप चाही कुरकुर, फास्ट फूड में लागल खादुर बारे धुर। आजुक नवतुर फैशन में चूर, चेफड़ी चेथरी देह पर चुलौने, चेफड़ी चेथरी देह पर जले, देखते भूकत गली के कुक, जरैया जरैया ट्यूबलाइट भूकुर भूकुर, काज में काज राज में धुकुर धुकुर। आजुक नवतुर फैशन में नोचि रहल रे घरक। धन्यवाद। सबटा भंडा फोड़ि देलखिन। बाप रे बाप, की की नहि कहलखिन। जे जे रहनि भ्रास अंदर के सबटा निकालि लेलखिन। आइ आइ घर पर हिनकर जे हेतनि से तऽ इएह बुझथिन। तखन तऽ हमसब हिनका लेल शुभकामने टा कऽ सकै छियनि, मंगल कामना टा कऽ सकै छियनि। आब जे छै से कवि सम्मेलन अपन पड़ाव पर जा रहल अछि, तऽ बाँचल छथि एकटा अध्यक्ष महोदय जे सबसँ अन्तमे सुनेथिन। ताहिसँ पहिने हम अपन सुना दै छी किछु। इएह होइ छै भोजमे जे बारीक रहै छै ने ओ बिसरा जाइ छै, तऽ अध्यक्ष जी तऽ कहबे करथिन। आब जे छै से ओना तऽ ई आधा लैए लेलखिन हन आभा पूरा, आ पूरा कविता कऽ कऽ ई अपन एकटा मंचके जे छै ओ पूरा करती। हम बेसी काल नहि अहाँ सबके तंग करब। एकटा छोट छिन रचना जे उर्मिला पर केंद्रित अछि, हमरा लगैए जे ओ एतऽ हमरा पाठ करबाक चाही। एते समृद्ध मंचक सोझामे जँ हम ओ नहि पढ़ी तऽ हमरा होइए जे हम गलती करब। तऽ हम ई कविताके पाठ एहिठाम कऽ रहल छी, उर्मिला पर केंद्रित छोटे छिन छै। रह दियौ। शक्तिशील शिष्टताक स्निग्धगान उर्मिला, त्याग तप समर्पणक स्वयं प्रमाण उर्मिला। छल अछिन्न शांति कांत कामिनी रहथि मगन, ता निशा पिशाचिनी उगिल देलक विषाद घन। दृश्य उठेलहुँ हेँ 14 वर्षक वनवास के निर्णय लेल गेलै ओहिठामसँ। सामनेमे हमर साहित्य गुरु डॉक्टर आभा झा जी छथि। हमसब संगे रहै छी तऽ कहऽ पड़ैए ओ डॉक्टर आभा झा, हम कम्पाउंडर आभा। तऽ हमर सौभाग्य जे हमरा सुनै लेल हमरा सामनेमे छथि। एतेक प्रबुद्ध श्रोता हमरा बहुत कम ठाम भेटै छथि, तेँ हमरा मोन भेल जे हम इएह सुनाबी। छल अछिन्न शांति कांत कामिनी रहथि मगन, ता निशा पिशाचिनी उगिल देलक विषाद घन। पाणि त्यागी परिणिताक चलि गेलाह प्राण धन, पाणि त्यागी परिणिताक चलि गेलाह प्राण धन। हा गहन वियोग में गहन मरु बनल भवन, हा गहन वियोग में गहन मरु बनल भवन। स्मृति सघन निकुंज में निरंतर ध्यान उर्मिला, त्याग तप समर्पणक स्वयं प्रमाण उर्मिला, त्याग तप समर्पणक स्वयं प्रमाण उर्मिला। तन रहल महल में किंतु मन अरण्यवास में, नहीं क्षणिक हुलास छल हुलास चिर उपास में। तन रहल महल में किंतु मन अरण्यवास में, नहीं क्षणिक हुलास छल हुलास चिर उपास में। अचित ने निचैन पहु दरस परस पियास में, चित्त ने निचैन पहु दरस परस पियास में। ध्येय एकमात्र उर्मिलाक श्वास श्वास में। धन्यवाद। चित्त ने निचैन पहु दरस परस पियास में, ध्येय एकमात्र उर्मिलाक श्वास श्वास में। पथ अथक हेरैत पथ अथक हेरैत पाथरे समान उर्मिला, त्याग तप समर्पणक स्वयं प्रमाण उर्मिला, त्याग तप समर्पणक स्वयं प्रमाण उर्मिला। अंतिम बंद और सबसँ बेसी महत्वपूर्ण, अपने लोकनिक विशेष ध्यान चाहब हम एहिके लेल। युद्ध पाप पुण्य केर युद्धरत महामना, युद्ध पाप पुण्य केर युद्धरत महामना, युद्ध राम रावणक लड़थि सकल विकल मना, युद्ध पाप पुण्य केर युद्धरत महामना, युद्ध राम रावणक लड़थि सकल विकल मना। छली असीम शोक में अशोक तरसिया जेना, छली असीम शोक में अशोक तरसिया जेना, रही असंग संग दैत छली लखन प्रिया तेना। बहुत धन्यवाद, बहुत आभार। हमर लिखब सार्थक भेल। छली असीम शोक में अशोक तरसिया जेना, रही असंग संग दैत छली लखन प्रिया तेना। विश्व मंगलक निमित्त आत्मदान उर्मिला, त्याग तप समर्पणक व्रती महान उर्मिला, त्याग तप समर्पणक यति सुजान उर्मिला, त्याग तप समर्पणक अनंत ध्यान उर्मिला, त्याग तप समर्पणक अतुल्य ज्ञान उर्मिला, त्याग तप समर्पणक स्वयं प्रमाण उर्मिला। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। हम धन्य भेलहुँ अपने लोकनिक प्रेमसँ, अहीं लोकनिक प्रेम हमर संबल। बहुत बहुत धन्यवाद। पुनः आब हम अपन भूमिकामे आबि जाइ छी और आमंत्रित करै छियनि श्रीमान अरविंद मिश्र नीरज जीकेँ। हुनकर स्वागत हुनके पाँतीसँ। कोनहु पृष्ठ संतानक सुख लय, दोष रहित जीवन गढ़बा लय, मुदा अर्थ बिनु व्यर्थ लगैए, युग केर प्रबल प्रभाव, जीवन हमर किताब। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन। हुनके पाँतीसँ हुनकर स्वागत। धन्यवाद। नमस्कार। सादर अभिनंदन संवेत उपस्थिति अध्यक्ष महोदय तो नहीं छै, मुदा पाग आ दोपटा हुनक छनि तऽ हुनके हम सुना रहल छी। बहुत सुंदर उर्मिला कविता, कविता तऽ एक से एक कविता के पाठ भेल एहिठाम। कोबर छोट कहत अपराधू, के नीक के बेजा केलनि, ओ निर्णय लेब कठिन एहिठाम। बहुतों कविता के मंच पर गेलहुँ बहुतों दिन पहिनेसँ। चंद्रनाथ अमर के पौत्र आय हमरा अंग वस्त्र दऽ के हमरा लग ठाढ़ भेला आ मोन पारि देलथि कि जहन इंटर कऽ के दरभंगा गेल छलहुँ, 75-76 के बात छलै, तऽ ओहि अखाड़ा पर एकटा महापुरुष महायोद्धा मैथिली साहित्यके जे हमरा कान्ह पर हाथ दऽ के मिथिला के ओ माटिक चानन लगा के हमरा खलीफा बनौने छलाह आ संग लऽ जाइ छलाह जतऽ ततऽ। चंद्रनाथ मिश्र अमर हमर बहुतो कविता किताब पर हुनक आशीर्वाद भूमिका के रूप में अछि। अंतिम ओ महाकाव्य लक्ष्मीनाथ गोसाई महाकाव्य पर ओ 5 पेज आशीर्वाद लिख के गेला आ महाकाव्य में ओ ओकरा से रेखांकित केलखिन कि महाकाव्य ठीक। आ हम प्रथमे में बड़ा गौरवान्वित भेलहुँ आ कने भावुक सेहो भेलहुँ कि चंद्रनाथ मिश्र अमर के जे साहित्य में अमर छै तऽ अमर रहता। हुनक एकमात्र एकटा पुत्र जे छनि ओहो उपस्थित छथिन, आदित्य जी। एक बार जोरदार पूरा परिवार के लेल, हुनकर साहित्यानुरागी परिवार छनि समस्त परिवार। संकल्प लोक लहैया सराय के मंच पर जहन जाइत छलहुँ तऽ एक से एक कविता पाठ होइ छल। कखनो सरस कखनो नीरस। आ माया बाबू सनके उद्घोषक रहैत छलाह तऽ कहथिन हे गंभीर कविता पाठ नहि करब। तऽ मोन पड़ि गेल एकटा छोट सनके बात कही, फेर कविता के समाप्त करी। जे स्कूलमे छुट्टी भेलै आ बच्चा सब बस्ता बान्हलक आ सीधे विदा भेल। देखैए बाटमे एकटा बूढ़ एकटा बरदके आँखि पर पंखा होकै रहथिन। ओ बच्चा सब कहै छै कि बाबा की भेलै बरदके, किया पंखा होकै छै? कहलकै रे बाबू मोकना हाट से एकटा कीन कऽ अनलियै, 7 दिन भऽ गेलै सुतल नहि बरदा। कहलखिन अरे एते मेहनत किया करै छै, हमर कविता वाला किताब राखि ने दियौ, एक पर सुति रहतै। लेकिन नहि, जो कोनो कवि के कविता से सुतबाक चेष्टा केलनि श्रोता तऽ आभा जी के कविता, आभा जी के उद्घोषणा आ बहुतो कवि कविता अहाँ सबके जगौने रहल। ओना बात बहुत भऽ गेलै, राति कने शेष नहि भेलै, शुरुआते अछि, मुदा शेषे बुझू तऽ शेषमे विशेष की। तथापि स्वागत जैसा हमारा हाले जे कविता या मंच पर किताब के विमोचन भेल छल, जाहिके कविता के एकटा रचना के शुरू पाँति सुनौलनि, जीवन हमर किताब व्यथा सताष्टकसँ। तऽ ओ तऽ नहि, लेकिन स्थिति प्रारंभेमे मणिजी कविता कयलनि कि मिथिला गाममे हेरा गेल। मिथिला तऽ ओ गाममे तकै छथिन, हम गामके गामेमे तकै छी। कि हम गामेमे रहिके तकै छी अपन गाम, हम गामेमे रहिके तकै छी अपन गाम, गाम हेरा गेल गामेमे, गाम हेरा गेल गामेमे रहि गेल नाम, गाम हेरा गेल गाम हेरा गेल गामेमे रहि गेल नाम, गाम हेरा गेल गामेमे। ओ ठेक ओ बखारी ओ चूल्हा चिनुआर ओ चौखरी चौबिट्टा ओ अंगना दुआर ओ मैया को सारा ओ मैया को सारा ओ बाबूक दलान, गाम हेरा गेल गामे में, गाम हेरा गेल गामे में रहि गेल नाम, गाम हेरा गेल। कोनो बूढ़ केर गूढ़ बात आर राज काज, कोनो बूढ़ केर गूढ़ बात आर राज काज, ओ गेल कत गामक नवतुरिया समाज, कोनो बूढ़ केर गूढ़ बात आर राज काज, ओ गेल कत गामक नवतुरिया समाज। जकर व्यवहार छलै हमर गामक निशान, जकर व्यवहार छलै गाम गामक निशान, गाम हेरा गेल गामे में, गाम हेरा गेल गामे में रहि गेल नाम, गाम हेरा गेल। ओ घर घर उत्कर्ष पूर्ण पावन तिहार, ओ घर घर उत्कर्ष पूर्ण पावन तिहार, ओ विविध गाम बाली के, ओ विविध गाम बाली केर निज निज व्यवहार, ओ घर घर उत्कर्ष पूर्ण पावन तिहार, ओ विविध गाम बाली के निज निज व्यवहार, ओ तीमन तरकारी केर स्वादक निशान, ओ तीमन तरकारी केर स्वादक प्रमाण, गाम हेरा गेल गामे में, गाम हेरा गेल गामे में रहि गेल नाम, गाम हेरा गेल। बहुत बढ़िया। कोनो बर केर द्वार बर तुहार केर भीड़, अब बर तुहार के नहीं देखबे कतौ, घटक के। कोनो बर केर द्वार बर तुहार केर भीड़, थारी पीढ़ीक ओरियान में पड़ोसिया बेपीर। कोनो बर केर द्वार बर तुहार केर भीड़, थारी पीढ़ीक ओरियान में पड़ोसिया बेपीर। ओ सामाजिक व्यवहार केर मीठल चिन्हाने, ओ व्यवहारिक ओ समाजक व्यवहार केर, ओ गामक ओ सामाजिक व्यवहार केर मीठल चिन्हान। गाम हेरा गेल गामे में, गाम हेरा गेल गामे में रहि गेल नाम, गाम हेरा गेल। ओ योग परक विविध रंग ढंग केर खेल, ओ योग परक विविध रंग ढंग केर खेल। ओ भेदहीन हार जीत सब में सब के मेल, ओ योग परक विविध रंग ढंग केर खेल। ओ भी भेदहीन हार जीत सब में सब के मेल। ओ मेला तमाशा तब हो गेल बदनाम, मेला तमाशा तब हो गेल बदनाम। गाम हेरा गेल गामे में, गाम हेरा गेल गामे में रहि गेल नाम, गाम हेरा गेल गामे में। वाह वाह, बहुत नीक बहुत नीक। समय भऽ गेलै, धन्यवाद ज्ञापन कऽ दियौन सबके। सम्वेत उपस्थिति के बहुत बहुत धन्यवाद। सबसे अधिक जे इस संघ के अखिल भारतीय मिथिला संघ के अध्यक्ष महोदय एक दिनक काज में कैक दिन कैक राति लोक के जागऽ पड़ै छै आ की की करऽ पड़ै छै, तथापि ओ कविता सुनि कऽ जागल रहि गेला, हुनका बहुत बहुत धन्यवाद। कविता सुनै जागल छथि एहन थकानमे, ताहि मंचके सफलता हम बुझलहुँ। कवि सबके जो दू पाँति लिखलनि तऽ सफलता तखने बुझलहुँ कि श्रोता सजग रहला। तऽ श्रोताके बहुत बहुत धन्यवाद, अध्यक्ष महोदयके धन्यवाद छेबे करै, आ कवि महोदयके जे प्रयास कयलनि जे लिखलनि हुनक कविता लोक नीक जकाँ सुनलनि, चाहे उपस्थिति कमे किया नहि होइ। आदरणीय रितेश पाठक जी कहलनि कम से कम 100 लोक रहतै, मुदा 100 तऽ नहि, तथापि जतने छी एक एक व्यक्ति एक एक 100 छी, एक एक व्यक्ति एक एक 100 छी। एहि लेल धन्यवाद श्रोता सबके। आ उद्घोषिका महोदय आभा जी तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। ठीक छै, हाँ हाँ, नहीं नहीं हम नहीं नहीं नहीं, लेकिन एक गोटे 100-100 के बराबर छथि एहिठाम। एतेक जागृत श्रोता हमरा नहि भेटै छथि कतौ। जागृत श्रोता, एते समृद्ध मंच, बहुत बहुत बधाई अध्यक्ष महोदय के। एक एक व्यक्ति एक एक 100 छी से कहलहुँ हम, एक एक व्यक्ति 100 के बराबर। अखिल भारतीय मिथिला संघक समस्त पदाधिकारी बहुत हार्दिक हार्दिक बधाई, बहुत बहुत बधाई। और हिनका लेल तऽ पूरा बुझू जे पूरा दिल्ली थोपड़ी बजा रहल है, जोरदार थोपड़ी एक बेर। बहुत बहुत आभार। तेसर सत्र क्रमिक रूप से जे सत्र संचालन भेल ओहिमे लगातार उत्तरोत्तर हम सब ऊर्ध्वमुखी आगाँ बढ़लहुँ। समय के सीमा छै तैं, नहीं तऽ एखन तऽ राति जुआने भऽ रहल छलैए। अपने सब गोटे के आभार। औपचारिक रूपसँ हमरा लोकनिक प्रथम दिवसक आयोजनक समापन भऽ रहल अछि। भोजनक व्यवस्था छै जे सूचना अछि हमरा अनुसार। ओतहि प्रथम तल पर जे भोजन सत्र छै अपने लोकनि भोजन सर प्रसाद कनियो ग्रहण अबियौ ना संग में। हम सब नहीं छुटलियै। बहुत सुंदर करै छी। अहाँ नहीं, अहाँ पर तऽ अलग से बात करब। अहाँ तऽ उठेनाइ शुरू केलियै। भऽ गेलै आब तऽ ऑफलाइन। आब कहलियै भोजन लए चलू। नहि छै भोजन के इंतजाम, नहि छै। हमरा केओ कहला जे भोजनो के इंतजाम छै, तऽ अपना भोजन के अपना इंतजाम छै अपना अपना घर में, अपना अपना घर में खेबै की छोड़बै कहाँ। काल्हि दिन में भोजनक इंतजाम छै, आइ नहि। काल्हि दिनक, काल्हि राति में। अच्छा नहीं नहीं, हम पूछने रहिए, हमरा एकटा अधिकारी कहला नहीं राति में डिनर छै की। गलत सूचना, कम्युनिकेशन के गैप छै एकर मतलब। नहीं तो घर पर स्वागत चलल जाए तो सर। यानी जेना अहाँ उर्मिला पर तैयार केलहुँ हँ, चारू बहिन पर तैयार केलहुँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर।